पूरी आलू सब्जी। सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छै, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिली ब्लॉग्स पर। काल्हि जे छलै एकादशा के भोज छलै भात दालि के, और आइ जे अहाँके पूरी तरकारी रसगुल्ला के भोज। अखन देखियौ हम आ हमर बौआ सेहो है, अखन थारिए बाटी लाबऽ जा रहल छी। थारी बाटी पारस शुरू छै, एकर बाद भोज हेतै। बहुत नीक आइके ब्लॉग होबऽ वला है, बनल रहू। चलू आब पहिले थारी बाटी लऽ लै छी। देखियौ लऽ जा रहल छी, अपनो हिस्सा लऽ जाइ छी, आबिओ कऽ खाय। बिल्कुल कुणाल के कैमरामैन हम ही बनल छी। हाँ। हाय करियो। हाँ हाँ भाईजी सब चैनल के जे छै अहाँके बहुत पुरान सब्सक्राइबर भेलथि। फ्रेश लागि रहल छै। सब्सक्राइब करियौ, लाइक करियौ। हाँ। देखै छियै तऽ ओकरा बाद ओकरा रिजल्टो अयबाक चाही ने। तऽ कनि सपोर्ट आदमी कम कऽ रहल छथिन, व्यू त्यू कनि कम छै। कम कऽ रहल। मेहनत तऽ हमसब पूरे करै छी। नहि, ओहिमे कोनो कमी नहि है, तऽ। मेहनत पूरा है। एहिमे जे छै अहाँके देखियौ ई मिठाई घर भऽ गेल। देखियौ उजरका कते छै, 1 नाद 2 3 4 5 6 7 और 8। आ ई भऽ गेल करिकबा काला जामुन 1 आ इम्हर 2 आ इम्हरो है, अहूमे है, अहूमे है। आ पंखा जे छै अहाँके चला देल गेल ताकि खराब नहि हुए, गर्मी है बहुत ज्यादा। एम्हर में भोज जनऊ के, विवाह के और श्राद्ध के बड़ा धूमधाम से मनबैया। ई मित्र भेला, हिनके माँ के छनि आइ। हाँ। कर्म छलनि हँ, आइ द्वादशा कर्म छनि। हम्म। ओकरे भोज के तैयारी है। या छथि के भंडारी भैया भेलखिन। हाँ भैया संजीव। आ संजीव चाचा के तऽ सबगोटा चिन्हबे करै छै, दुनू संजीवे चाचा छथि। हमर एगो भैया लगता, एगो चाचा लगता, मित्र छथि, दोस्त छथि। तऽ आब जे छै अहाँके पारस भऽ गेलै। अखन देखियौ सब बैसल छी, भाईजी सब, हमसब परसऽ वला मे छी। हाँ, आ कतको छै तखन पंखा के जे छै हमसब आनंद लऽ रहल छी। अखन अहाँके बीजो हेतै, बीजो होबऽ के बाद जे छै साफ सफाइ भऽ रहल छै, तकर बाद जे छै अहाँके भोज प्रारंभ हैत। आ ई दूगो बौआ के देखियौ, रोहित भाईजी के बौआ दुनू। गाँव में स्वर्ग बसैया, बाहर में किछु नहि। बाहर में तऽ मारि झंझट अपने अपने। एतऽ देखियौ कनि कनि दिन पर भोज भेल, घुमलहुँ फिरलहुँ। शहर से सटल गाँव तऽ आओर एन्जॉयमेंट भेल। आ भोज तऽ होइते रहै छै, बॉडी एकदम फिजल रहै छै। आ सबसँ गाँव के कोनो आदमी के अहाँ बीमार नहि देख सकै छी। आ एगो चीज भाईजी हमहूँ कहऽ चाहब जे गाँवमे जे छै एकता कते देखैत हेबै अहाँ सब, बाहर सबमे केओ ककरो मदद नहि करै छै। गाँवमे किछु भेल सब एकजुट भऽ जाइए, बच्चा बुच्ची से लऽ कऽ जवान तक। किछु काज चलतै किछु नहि। वएह बाहरमे अहाँके केओ पूछो वाला नहि, ककरो पूछै छै जे पढ़ल लिखल छै से सब नहि रहता। हाँ, से सब नहि रहै छै। तऽ भोज जे छै आब शुरू भऽ रहल अइ, सब आबि रहल छथिन। हेलो गुनगुन, हेलो हर्षिता, बैठो। तहन जे छै अहाँके आ देखियौ सब बच्चा पार्टीके देखियौ, टोटल बच्चा पार्टीके देखियौ, सब छोट छोट सब्सक्राइबर है चैनल के। देखी जाकर बैस ओहिमे नहि जेतै। चार चार को दियो भाईजी, दूगो के नहीं दियो, फिर तुरंत तुरंत मांगा, सबके मुंह टाइट कर दियो। आइ बहुत भीड़ है, काल्हिओ से ज्यादा आइ भीड़ है, कियाकि आइ मिठाई वाला भोज छै ने, ओहि दिन ज्यादा भीड़ रहै छै। में क्यों ककरो परहेज नहीं छै, बीमार पड़ जेतै लेकिन खेतै। ये इम्हर के आदमी के इम्हरे रही है, उम्हर अपन घर से तू मेहर बाट, इम्हर पानी तेल बाट, तोरा उम्हर नहीं जाके छौ। पूरी पूरी दियो। ऊपर चला। तऽ आब जे छै अहाँके ललका मिठाई उठि गेला, पेंतोबा काला जामुन। नबी दुनिया कखन मीठ लगतो तोरा डेप्टी छौ। दुनू चीज छै, एकर बाद रसगुल्ला छै। बाप रे, तू तऽ खेबे करबे। शरीर हिसाब से तऽ किछु नहि छौ। तऽ काला जामुन भऽ गेलै, आब अहाँके रसगुल्ला उठि गेला। भाईजी मेन रसगुल्ला बाँटम एक्सपर्ट छै, रसगुल्ला के किंग छै। चलू ककरो मुंह नहीं देखू, मोन खराब हेतै नहीं खेतै। यो यो भोजन नीक बनेलक बनेलक है, सुन्दर छै ने? अच्छा शुभम शिवम सब इम्हर छै, हम देखबे नहि करबै। मोलू के देखलियै टुक टुक के, शिवम शुभम के नहि देखलियै। जल्दी खो, जल्दी खो। उठि गेली रे, जा जा। बढ़िया ना दियो रे, दियो ओकरा दियो गोविंद के। बाबा दूगो लियो ना बाबा, दूगो लियो ना, ज्यादा नहीं। ई सब बॉडी में लागल, दूगो लियो ना बॉडी में लागल। खेलौ ने नीकसँ मिठाई, खेलौ ना? एगो दिया के जय श्री राम ना। तऽ आब जे छै अहाँके मिठाई बटा गेलै और आब अहाँके दही बटा रहल है, दही लास्ट चीज। दही दही दऽ दे गौरव के। दही दियो, दही पंकज भैया, फटवाई भाई दै छियै यार, बुझि गेलियै। और दोसर तोर के इंतजार में एते आदमी छथिन, सब दोसर तोर में बैसथिन कक्का सब। आब देखियौ मुख शुद्धि भऽ रहल छै पान सुपारी। हे बारिश नहि होइ छै, अथी होइ छै। मौसम देखियौ अचानक से खराब भऽ गेल है, हवो सब चलि रहल है। पान लऽ लिअ। एम्हर जे छै अहाँके पानि जे छै हल्का हल्का भऽ रहल है, मौसम बहुत खराब भऽ गेल है। और अहाँके पहिल तोर सम्पन्न भऽ गेलै, सब पान सुपारी लऽ लेलखिन आ बाँकीके लोक छथिन दोसर तोरके इंतजारमे। आ अचानक से जे छै मौसम खराब भऽ गेला, हवा तूफान आंधी तूफान आबि गेला आ अहाँके देखियौ केहन केहन मौसम देखियौ केहन भऽ गेलै। बाँकी एखन सब गोटा एहिमे फसल, किछु आदमी एहिमे छथि। आओर गर्मी भऽ जाइ छै मेहनत। कीचड़ कीचड़ भऽ गेल पूरा। समय अखन टाइम छै। चलू ब्राह्मण देखियौ बारिश है तऽ की छै, खाय में केओ कम्प्रोमाइज नहि करतै, खेबे करतै। तऽ आब जे छै अहाँके पानि कनि पड़ि गेलै, ताहि दुआरे अहाँके जे छै विलम्ब भऽ गेलै दोसर तोड़मे। आ आब जे अहाँके जे छै दोसर तोड़ शुरू भऽ गेलै। अरे पप गिलास तेजी बांटो रे। अरे जगह दी रे बच्चा के। हिनकर नहि लेली, हिनकर पूरी बांटे छलखिन। लेलियनि कि संजय भाईजी के तब पैसा। पानि दहक ना, पानि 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 कहै छथिन बाँटऽ लए। टाइम लागत पानि में। आलू परवल, आलू परवल, टमाटर चटनी, पनीर, आलू परवल। अले बउआ विदेश से लेता है। बोलिए ना तेल मसाला 3 साल एगो रहै छी अहाँ तऽ दर्शन दियौ बिट्टू। आलू के सब्जी ले ना, कितने दिन बाद तू एलै भोज खाए ई कोना। तऽ आब जे छै अहाँके दोसरो तोड़ सम्पन्न भेलै, दोसरो तोड़मे दही उठि गेलैया। दही दिया, दही दही दिया, दही दिया, दही दही। दोसरो तोड़ जे छै आब सम्पन्न भऽ गेलै और आब हमसब भोजन करब। आब हमसब खा लेब, एक तोरा रुकऽ पड़त, आइ बहुत भीड़ है। घर पर नहि रहलै यार। हाँ लेटे से, सही बात। ओकरा नहीं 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 ई अहाँके कनि लेट भऽ गेलै, पहिले खा लै छलै लेकिन कनि काज से चलि गेलै। हैया हर्ष भाई खा रहल छथि बैस कऽ। हर्ष पूरी कहियो। देखियो देखियो मिठाई केना खायल जाइ छै, इंस्टाग्राम पर नया ट्रिक आयल है। जलजीरा धो कऽ। आगा से कनी साइड भऽ के बॉर्डर देता हूं। फाइनली आब हम हमहूँ सब गोटा बैस गेलहुँ हँ। तैयार भाई बहुत मेहनत। मेहनत से तऽ राति के 11 बाजि रहल। काल्हि खेने रहियै काज सब वार्ता बिना तऽ रहबै विधि के विधान। इम्हर एगो नया भाई आयल हमर सबके मयंक। हमहूँ सब आब भोजन करै छी, अहाँ सब गोटा देखू, एकर बाद ब्लॉग समाप्त कऽ देबै। इएह मंजल छथिन पूरा, इएह भोज सब जगह के करबै छथिन। देखा दे, सबसे लास्ट में खाइ छथिन। हमर देखियौ ने यौ अशोक भैया। सब भैया, हमर देख लिअ। देखू। एरो मार घुमाबै छै हम। काला जामुन आब जे छै चलि रहल है। चारि गो दही, चारि गो दही बाजी के ई नीक लगतै, घी वाला छै। हाँ दऽ दियौ भाईजी। आब आब अहाँके देखियौ उजरका रसगुल्ला। मिथिलांचल के अमृत। सबसे बड़का अमृत है, चाहे मूड़न हुआ, विवाह हुआ, जनौ हुआ, सब में ही अमृत भेटे। श्राद्ध हुआ के ऊपर। आब जे छै भोजन भऽ गेलै। उठा दियौ। की भाईजी, भोजन भऽ गेलै? हाँ। भोजन भऽ गेल, वर्षा खत्म भेल, माछा मांस के कार्यक्रम काल्हि। करता है दान जे बटने दान जे ई बलिदान देने हेथिन हुनके सबके काल्हि नोत रहतै। काल्हि के नोत बहुत सुरक्षित नोत होइ छै, एहि लए मेहनत करऽ पड़ै छै। महो। विपिन भैया के काम कहियो खराब हेतै? ई ब्लॉग में एतबा छला। भेंट करै छी अहाँ सबसँ नया ब्लॉग में। जय मिथिला, जय मैथिली।